ये बुच्ची। कथी कहै छै भौजी? ये एते काल भऽ गेलै हन, अखन तक ने लड़का के लऽ कऽ एलखिन हन पंडीजी। सुनू, कहलहुँ जखनी अयतै चाहे लड़का के बाबू आबै, केओ आबै, तऽ अहाँ सबके गोर लागि लेब। गोर लाग अहाँके तऽ इएह रहैया हरदम मुँह चमकैत। गोर लागे से कथी भऽ जाइ छै? कथी भऽ जाइ छै? गोर जते लागे। संस्कार देखल जाइ छै ने जे केकरा परिवार में केहन संस्कार छै, कोन लड़का लड़की के। अहाँ आरके तऽ फैशन की भऽ गेल कि एकदम से स्टाइले में चूर। गोर लागे के कोन बात भऽ गेलै? बात हेतै जे शादी ब्याह के से करतै आ जतै। तऽ की कहत जे लड़की घमंडी छै? आँय, हमरा सबके शादी भेल रहै तऽ हाथमे पनबट्टा रहै आ तब मूड़ी झुका के एकदम से हमसब गेलियै रहै, एना कऽ राखि कऽ सबके पैर छू कऽ प्रणाम करियै, तब कहै छै संस्कारी लड़की छै ई। सर झुकैने लोक रहै छै। आबक लड़की तऽ बाप रे, लाजे लिहाज नहि करै छै। आ सुनू, हम जते सिखबै छी से करू, नाम हाँ, नहि बोलू। बुलेबै भाय बाप के। ठीक है, बोलू बोलू, जते भाषण देबै कि अहाँके दियौ, जल्दी बोलू। अयतै तऽ अहाँ गोर लागि लेबै, सबके आशीर्वाद लेब, ठीक ने? जते सिखेलहुँ ओते करबै। यो मंगल बाबू। हाँ हाँ। तो इहे लड़की है। अच्छा, इहे भेलै लड़की। अच्छा, ई भेल लड़का। अच्छा। आ तो अहाँ सब पसंद करू, अब हम चलली। दिए हमरा फटाक से दै छै ना, हम चलली सटाक से। ठीक छै, जाउ पंडीजी, काल्हि अहाँ लऽ जाम दै छै ना। अच्छा ठीक छै, चलली। ठीक छै, जाउ। ठीक छै, दोसर विवाह कराबे के छै। ठीक छै। ठीक छै। जाउ। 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 तऽ इहे भेल लड़का, बुझलियै? हमर भाय भेल। अच्छा। बाबूजी तऽ नहिए रहलै दुनियामे। जब छोटे सन रहै तऽ हमर बाबू टी वी के चलि गेलै, चलि गेलै ऊपर, मरि गेलै, बुझलियै? माइयो सुनलकै जे बाबू मरि गेलै, ओहो बुझियौ ओकरा साथे बुढ़ियो टी वी के चलि गेलै। तहियासँ दुनू भाय बुझियौ मैटू आओर बपटू आओर छी। तऽ जते चीज करै छियै सब हमही करै छियै। तऽ हिनकर तऽ कनिया हेतनि ने? हमर कनिया नहि, हमरो बहुत बड़ा लंबा कहानी है। अच्छा, लेकिन अच्छा। पहिले एकर दुनू के सेटिंग करू, तकर बाद अपन बात के आगे बढ़ब। सुनू ने, बैठू ने इएह ठाम, हम तऽ किछु लेबो नहि करियै। अरे बैठबै कथी? अहाँके तऽ मालूमे है कि लॉकडाउन लागल है, चप्पा चप्पा पुलिस छानबीन कऽ रहल है, केकरो कहै शादी बियाह नहि करै लए, आ शादी बियाह करबो करतै तऽ बारातमे मात्र 20-25 आदमीके अलाउ देलकै हन, से तऽ जनबे करै छै। वएह ई डरे तऽ चोरा छुपा के लेल पंडीजी हमरा ओ गाछे गाछे 20 बिट्टी 20 बिट्टी आरे खत्ते तड़पा के लेलकै हन जे कहीं देख ले। तऽ देखै छै पुलिस केहन डंटा मारे है, चुत्तर के फुला दै है। हँ, हमही कहने रहियनि पंडीजी के जे नहि एखन बर बाजार में कतौ जेबै, सब होटल फोटल बंद छै ने। बंद है, हाँ। कतऽ तऽ जेबै? हाँ। मंदिरो में नहि जा सकै छियै। वएह ने, अभी तते कोरोना बीमारी तेहन है कन छै। हँ, तें कहने रहियै जे पंडीजी गाछिए में नेने आयब। हमरो हिनकर भैया नहि छथिन, पी पा कऽ रहै छथिन भरि दिन। अथी भेल तऽ कते दिन गेला भऽ गेलै हिनकर, आब विदेश ओतहि रहै अरे छथिन। चलू, कोई बात नहि, अहाँ एलियै ने, जेना हम एकर गार्जियन छियै, अहाँ हुनकर गार्जियन छियै। हँ, ने भौजाइ भेलियै ने आब हिनकर। लड़का लड़की के दुनू सामने करवा दियौ, जे तऽ पूछे पहिले के है। अहाँ देखियौ ने जे पसन्द भेल लड़की हमर। हमरा तऽ लड़का पसन्द यऽ। ठीक है, हमहूँ कुछ पूछि लै छी। अहूँ लड़का से कुछ पूछे के तऽ पूछि लियौ की। हम की पूछबै? हमर ननैदे पूछथिन। शादी बियाह तऽ जिंदगी भर के सवाल है की। हाँ, हाँ, बार बार थोड़ी शादी मरनी या जन्म होय है। नहीं, ओ तऽ नहीं। एके बेर होय है। हाँ। तऽ ठोक बजा के कोई भी रिश्ता करे के चाही। तऽ ओहि लए हम थोड़ी घबराइत छियै, हम अपना हम हमरो अपना भाई से ननैद अहाँ के पूछि ने, सकै हाँ। छी जे पूछे के है। अच्छा, पहिले पूछू ने अहाँ ठीक। लड़की ठीक से। है। बुच्ची, की नाम भेलै अपने के? बुधनी कुमारी। बुधनी कुमारी। हम्म। बाबूजी के की नाम भेल? फोचाई दास। फोचाई दास। अच्छा, अपने कते पढ़ल लिखल छियै? कते पढ़ल लिखल छियै? हियाँ से जाके बाजार तक पढ़ल छियै। गांव से बाजार तक छियै? हाँ। कोन कोन क्लास के पार केने छियै? 4 गो क्लास के पास केने छियै। 4 गो के? हम्म। कोन कोन, कहाँ से कहाँ तक? हमारा बाप कोन कोन पढ़ा नहीं पढ़लकै हमरा। कोन कोन? वेंटिलेटर, क्वाटिलेटर, कथी कथी कहै छै, सब पढ़ले छियै हम, सब पास केले छियै। भिंडी लीटर तक पढ़ल छियै? हाँ। बाप की रे लागल बौआ, यहाँ के? लड़की तऽ बुझाय ज्यादे पढ़ल लिखल हो। गाँव में ककरो बहू है भिंडी लेटर तक पढ़ल? नहीं हो आ भैया। देखी, भिंडी लेटर तक तोहर बहू हो पढ़ल। अच्छा, खाना पीना में की सब बना लै छियै? खाना तऽ हमर बायां हाथ के खेल है, सब रंग के खाना बना लै छियै। ओतऽ तऽ लोक के घर में रहबे नहीं करै छै। बैगन के खीर बना लै छियै? बैगन के खीर? केहन मूर्ख है भौजिए। बैगन के खीर कथी, कदुआ के भी हम खीर बना लै छियै, भात बना दै छियै देखै कदुआ। देखियौ, देखिए बौआ, देखिए कते गुण से भरल है कन लड़की। यौ, ओतबे सब नहि। गुण कुट कुट के भरल है एकरा में। हाँ, और कुछ पूछे के तऽ पूछू। आर कथी सब कऽ लै छियै? मुर्गा, मीट, मछली सब बना लै सब छियै? बना लै छियै, मुर्गा, अंडा सब, बिरयानी तिरयानी सब बना दै छियै हम। और? और कथी अहाँ खाइ छी? पारा, भैंसा जब खाइ सब बना दी। सुनू ने। कुत्ता, बिलाई सब बना दी। ओ गोइठा ठोके आबै चिपरी? किया नहीं ठोकैया त चार चार गो गाय रखने छै महींस रखने छै त ठोका किया का नहीं चिपरी एतै ठोक के देखैयो तऽ केना चिपरी ठोकै छियै चिपरी ठोक के देखा हँ दिए केना पाथै ये चिपरी हमहूँ ने देखबै ओ एने घुमू एना के लऽ लै छी आ देवाल में लऽ जाके एना ना कर एना है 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 ई तऽ हमरा भाई के मारि देतै ये केहन अहाँके कथी मारि ननद है देतै? हैं? यौ जेना देवाल में ठोका छी तेना तेना ठोका बताय कम बड़ आइयो अहाँ ने पुछलियै जे ठोकि कऽ बताउ तऽ एतऽ बतैयौ तऽ। गोबर छै जे अहाँके ठोकि कऽ बतैते रहए तऽ चिपरी बता कहलियै तब ने। ठोकि के बताउ तऽ देखियौ तऽ हमर भाई के पिट पिटा देलकै आ कहतियै जरना चीर के देखाउ तऽ एहिके मतलब टांग पकड़ि के चीर देतकै हमर भाई के तऽ एतऽ अहाँ अपन सवाले पुछलियै हन उल्टा एतऽ गोबर नहि ने छै जे अहाँके ठोकि कऽ बतैत रहए आँ तऽ चोट बता नहि ने देलक। लगलो अरे नहीं हो ठीक से रहिए मजबूत टांग नहि लड़खड़ैया सुनू ने हाँ। भऽ गेल पूछल पूछल भऽ गेलै हमरा जे पूछे के छलै पूछि लेलियै आ बाकी लड़का लड़की के दुनू के कहियो अपन साइड में बतिया लेते हाँ तऽ हमरा मन लड़का से जे कुछ पूछे के हेतै मना नहि दे पूछते हाँ पूछ के लेते रहै के हुनकर छै ने बौआ। जाओ अहाँ पूछ लिअ जो आ शर्माइहा लजैहा ना केतबो कुछ करतौ छोरी कुछो कहतौ तो तू डटि के ठाढ़ रहिया हिलिहा डोलिहा ना नहीं तो कहते लड़का बुड़बक है जो आ सुनू सब चीज निमन से पूछ लेम हम तऽ नहि पुछली हन किछो ये हम सब पूछ लेबै एगो हमर हिसाब के सवाल के जवाब नहीं ला त हम छोड़ देबै की बुझाइ अहाँ सुनू ने अहाँ छोड़े छोड़े पर रहै छी हरदम कथी अगर हमर सवाल के जवाब नहीं देते जे जे पूछबै जे नहीं हेतै एकरा में गुण त की करबै सुनू ने एगो अहाँ ननद छी सरिया के पूछबै लड़ऽ नहि लागत जाओ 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 बौआ जाओ दुनू जाओ उधर साइड में कते पढ़ल छी अहाँ घर से लेके घरारी तक पढ़ल छी ओतबे हाँ नाम किया नाम ठेकाना तै अहाँ फेकायले रहै छी हाँ कोन काज सब कऽ लै छियै सब काज कऽ लै छी जे अहाँ कहब जे काज कऽ देब कोन कोन काज कऽ लै छियै जैसे पैसा कमाइ छै लोक से काज ऊपर से नीचा तक हम सब काम कऽ लै छियै ऊपर से नीचा तक हाँ ये सब ठिया गेलियै अहाँ की नहीं कथी ऊपर से नीचा तक करै छियै यानी कि ऊपर छत ढलाई कर छियै नीचा पक्का उक्का सब ढाल उल दै छियै ओ मतलब ऊपर में छत ढलाई सेहो कऽ लै छै नीचा में पोछा तोछा सेहो कऽ लै छै हाँ। से न ओ अहाँके बात से हमरा लागल कि जेना अहाँ कुछ औरे बाजि रहल छी चलू अहाँ हमरा पसन्द छी हम अहाँके पसन्द छी कि नहि हाँ छी हमरो पसन्द भैया कहलक जे बढ़िया है छी पसन्द हमरो ओना तऽ हम बढ़िआँ छेबे करी बुझली ने तऽ कहै वाला कामो की बात धंधा छै में बहुत अच्छा काम करै छियै कहलक नौकरानी छियै काम धंधा बढ़िआँ कऽ कऽ देबै हँ सब कुछ कऽ लै छियै यौ सब कुछ कऽ लै छियै ठीक हौ चलू। चल तऽ दू भाइए छियै अहाँ ने हाँ दू भाइये छियै का ओ, तऽ घरमे तऽ असगरे कनिया एखनके सब चीज सम्हारैत हैत कनिया कहाँ है कन की कहू की कनिया भेल के से? बात कहै छी तऽ बुझियौ करेजा हमार दू फाँक भऽ जाइ है बाप रे आयौ की भेल कहू ने नहि कानू अहाँ कहू ने आब तऽ बुझाइ छै जे बहुत रिश्ता बड़ा जुड़लै। घटना हमरा साथे भेल ये की भेल बियाह कऽ के लेलियै हम अपना बहू के बुझलियै हाँ 6 महीना साल भरि तक ठीक से रहलै तकर बाद जे है हमरा घर के आगे में एगो सोनपापड़ी वाला आबैत रहे रोड डेली झुनझुना बजाबैत रहे हाँ आ झुनझुना जभिए बजाबे हमर मौगी जिबलाही दौड़ के चलि आबे सोनपापड़ी खा ले मर्दाबा से एनाहिते 2 दिन भेलै 4 दिन भेलै सोनपापड़ी वाला से फँसि गेलै हमर मौगी बाप रे ओहिके बाद जे है नहि कानू एक दिन उड़हरि गेलै मेगी तहिया से हमर आर मौसमात बनल छै बाप रे बाप नहि कानू हे पेरा पेरी ताकि रहल छी कि मौगी आइ एतै काल्हि एतै कतहु से घुरि के चलि आबै तऽ मौगी के हम राखि लेबै लेकिन नहि एलै एखन तक बड़ा अफसोस हमरा होइए बुझलियै बड़ दुख के बड़ा बात दिक्कत यऽ। होइए सुनू ने कहू ने अहें वाला हाल हमरो भेल छै अहाँके की दिक्कत है अहाँ तऽ कते नीक छी होठमे लिपस्टिक लगेने छी मांगमे सिन्दूर मंगलसूत्र सेहो पहिरने छी यौ मंगलसूत्र नहि पहिनबै होठमे लाली नहि लगेबै मेकअप सेकअपमे नहि रहबै तऽ गाँव घरके मौगी आर केहन छुलाइ होइ छै बुझलियै तऽ यऽ ताना मारैत रहै छै आब अपन दुःख दर्द हम केकरा कहै लए जेबै जे हमरा ई तकलीफ छै तऽ लोकके देखाबामे करै छी लेकिन की कहू की अहें नहि तऽ हमहूँ भीतरसँ टूटल छी हमरा घरवलाके 5-6 साल विदेश गेला भऽ गेल ओ भऽ गया दोसर मौगीके चक्करमे ओतै छै नहि आबै छै हमरा लग कहै छै तू निमन नहि छी नहि कानू आओर हमर साउस हमर सास पहलिए हमर ननद जन्मल, हमर ससुर अठी चोरी के मारि मारलक। हमर सास वएह समय में भागि गेलै दोसर के लऽ कऽ। एहि बंगक पता ससुर जे हमर छै, ओहि सास के शोक में जहर खा कऽ मरि गेलै। नहि कानू। की कहू अहाँके, आ तहियासँ ओहि एतेक ननैद रहै, तहियासँ ओकरा बेटी जकाँ हम पोसलियै। हमरो बाल बच्चा नहि भेलै, ओकरा बच्चा बना कऽ, बेटी बना कऽ रखलियै। कहलियै एगो जिम्मेवारी छै, अगर हम किछु कऽ लेबै, मरि हरि जेबै तऽ हमर ननैद टुअर टप्पर भेले छै आओर भऽ जेतै। सोचलियै कि एकरो बियाह शादी कऽ दै छियै, ओकर अपन घर बसि जेतै, हमहूँ नैहरा चलि जायब। नहि कानू, नहि कानू, चुप हो जाओ। जेहने हमरा साथ घटना घटल है, तेहने अहूँ के साथ घटना घटल है। जे दुख हमरा पड़ल है, से दुख अहूँ के पड़ल है। की कहूँ, ई दुख केकरो कहै वाला छै जे कहबै? आ कहबे करबै तऽ कोई हमरा मेट नहि कानू। जहिया से हमर बहू हरलै, तहिया से बुझियौ हमहूँ आशा से ताकि रहल छी जे कोई कम से कम फटलो पुरान मिल जेतै, तकरा हम अपना घरमे राखि लेबै। बुरा नहि लगत एगो बात कहू हम अहाँके? कहू ने, की बुरा मानबै? जेहने दुखिया अहाँ छियै, ओहने तऽ हमहूँ छी। अहाँ हमरा से बियाह कऽ लिअ ने। यौ, लोक की कहतै जे गेलै ननदिके बियाह करै लए आओर ननद कुमारे रहलै, पहिले भौजाइए बियाह कऽ लेलकै। अरे, पहिले अहाँ अपना ननदके बियाह करू, हम अपना भाइके बियाह कऽ दै छियै, बुझलियै? ओ अपना बहूके लऽ के रहतै। अहाँ हमरासँ बियाह कऽ लिअ, हमहूँ अपना बहूके लऽ के रहब। सुनू ने, एक मिनट सोचैके हमरा मौका दिअ ने, कियाकि हमहूँ जीवनके फैसला लेब तऽ किछु सोचि समझि कऽ ने लेब। अहाँ सोचू ने तऽ। ओना तऽ ओ बङ्घक पोता बियौरा पी कऽ ओंघरायल रहै छलै, आठी चोरीके मारि मारै छलै, कहियो नहि अभग्या हमरा सुख देलक। मोरक ओ टाटीवला, फौतीवला, हेजावला, मरकीवला, ओनाहु देखैमे हीरो जकाँ लागै छै छौड़ा। कऽ लै छी, आ बहु भागल छै, बहुक रखटल छै, बड़ सुख देत हमरा। सोचि लेलियै? हँ। सुनू ने, तऽ ओकरा दुनूके बियाह कऽ दियौ, तब अपना आरके कऽ लेब। ठीक ठीक, चलू, ओकरा दुनूके कऽ देबै, तकर बाद अपना दुनू करब। हँ, चलू। बौआ। हँ। की भेलो, पसन्द भेलो लड़की? हँ, पसन्द हमरा भऽ गेलै। पुछियौ ने अहाँ अपना ननद से। हँ, लड़का पसन्द भेल? हाँ भौजी। खुश रहबै ने हुनका साथे? हाँ। ठीक। भऽ गेलै पसन्द? हँ, दुनूके पसन्द छै। सुन ने। की? तऽ दुनूके पसन्द है तऽ ज्यादे विलम्ब नहि करियौ। अगला महीनामे तोत पंडित जी से दिन तकबा दै छियै आ बियाह करा दै यौ, छियै। अगला महीना कथी लए जयबै? तऽ एनही छै दिन एगो, हमरा पता छै, बुझलियै? तऽ हम तऽ हँ। देर नहि करियौ, बुझलियै? नहि नहि। जते जल्दी हेतै तते जल्दी दुनू आदमी के अपन शादी हँ, बियाह सब करा। चीज ओरियाम परियाम, चलू। चल। चल। कट कर। सब